आइ जे ध्वजारोहण छै तकर की मुख्य कारण की छलै? ई विश्व कल्याणार्थ अष्टादश पुराण हरिहरात्मक महायज्ञ विश्व कल्याणके लेल होइ छै। विगत बहुत दिनसँ बाबाके असीम कृपासँ हमरा सबके 2008 मे भेल छल, ओकर प्रेरणा बाबा पुनः एहि साल जे छै से हमरा सबके देलनि हेँ। भगवती दुर्गा मन्दिरके प्राङ्गणमे ओहि प्रेरणाके हमसब जे छै से आगू बढ़ैत हनुमान ध्वजा एहि यज्ञके लेल आगू बढ़लहुँ हेँ। यज्ञ करब, समस्त समाज एक मतसँ हमसब एहि यज्ञके पूर्ण करब आओर तन मन धनसँ इएह कामनाके संग हम एहि महाध्वजके स्थापना केलहुँ हेँ। ई यज्ञ हरिहरात्मक महायज्ञ सँ अष्टादश पुराण, सप्तचंडी, रामायण पाठ, नवाह संकीर्तन एवं इत्यादि बहुत सा पाठ ताद रामचरित मानस ई सब संग संग जे छै पाठ छै। 28 मार्च से 5 अप्रैल तक 27 तारीख का एकर जल यात्रा है, कलश यात्रा। ई स्थान बहुत पूर्व में एहि गाँव में जहन स्थापित जे अला पुरुष लोकनि सब जिनकर की चित्रधर नाम छलनि हेँ, वएह जे छै से हुनका दक्षिणामे भेटल रहनि ई गाँव। ओहिमे अयला तऽ एहि ग्राम देवताके स्थापना एहिसँ पहिलैए ई गाँव अवस्थित छलै, जकर कि हमरा सबके एकटा ग्राम देवता बाबा बघेल ठाकुर सेहो छथि। तकर बाद जहन हमर पूर्वज अयला तऽ एहिठाम एहि कात बाबा नरसिंहके स्थापना केने छथि आओर भरि गाँवके बड़ा पराक्रमी छथि। पूरा इलाकाके लोक हिनकासँ भयभीत रहैया, हिनका शरणागत रहैया, हिनकर पूजा आराधनामे तत्पर रहैया। सूर्य सेहो बान्हल गेल रहै हिनका। हँ, अगिला दिन हमर पूर्वजके द्वारा से एहिठाम चातुश्चर यज्ञ भेल छै। ओहि यज्ञमे किछु कारणवश ओहिमे भेलै कि तऽ हमर ओ जे यज्ञ भेलै, यज्ञके संध्या कालमे जाके याद एलनि जे हमर शिखा बंधन नहि भेलै। ओ ई बात जे देखलखिन तऽ कहलखिन जा सारा यज्ञ निष्फल भऽ गेल हमर। ताहि स्थितिमे ओ सूर्यके स्तम्भ कऽ लेलखिन, अपना टीक सङ्गे सूर्यके बान्हि लेलखिन। पुनः ओ यज्ञ भेलै, तकर बाद फेर सूर्यास्त भेलै, फेर ओ खोलल गेलै। एहि बातके एकटा अद्भुत बात छै, ओहि समयके बहुत इतिहास छै। हम एहिठाम प्रायः जतेक नवयुवक वर्गक लोक अहाँके ठाढ़ भेटै छथि सब हमर शिष्ये छथि। हम भटसिमैर ग्राम निवासी छी। हिनका लोकनिके यज्ञक आयोजन सुनि हृदय प्रफुल्लित भऽ गेल। एहिमे हम दर्शन करबाक हेतु बुझू या सहयोगी बुझू, ताहि रूपसँ जे छै से हिनका सब सङ्गे आबि कऽ जुड़ल छी। एहि स्थानक महत्वके सम्बन्धमे एहि गामक निवासी सुमन जी अहाँके विस्तृत रूपसँ कहि सुनौलनि अछि। हमरा व्यक्तिगत रूपसँ हिनकर जीवन गाथा नहि बुझल अइ, तेँ हम एहि सम्बन्धमे किछु नहि कहि सकब। भगवती तारासँ, दुर्गासँ, दसो महाविद्यासँ, साक्षात महाकाल जे छथि हुनकोसँ आ सभक जे एहिठाम नरसिंह बाबाके रूपमे अवस्थित ई देवता छथि हुनकासँ हमर सविनय निवेदन, पूर्ण प्रार्थना समाजके तरफसँ सेहो जे एकरा जो आब झण्डा गाड़ल गेलै, ध्वजा गाड़ल गेलै, तऽ एकरा आब सबटा हिनके हाथमे छनि जे एकरा पार लगाबथि। बाबाके जे स्थापना भेल छनि 1730 ईस्वीमे, और ई बात निश्चित छै जे तीन टा कोणके यज्ञ भऽ गेल रहनि, पुबरिया, पछबरिया, उत्तरबरिया, पछबरिया और पुबरिया। जे उत्तरबरिया जे हुअ लगलनि, भगवान भास्कर अस्त हुअ लगलखिन तऽ जेना चचाजी कहलनि जे हुनकर की शिखावला रहि गेल रहनि। ओ सब एतेक प्रतापी लोक छलखिन हेँ जे मतलब हुनकर आकाशमे धोती सुखाइ छलनि, स्नान करै छलखिन हेँ, आकाशमे धोती सुखाइ छलनि हेँ चित्रधर उपाध्यायके, जेकि 1730मे हुनके द्वारा स्थापना भेल छै। और सूर्य भगवान भास्करके रोकलखिन जे हमर जाबत तक पूजा नहि होइए ताबत तक अहाँ अस्त रहियौ। जखन हुनकर पूजा समाप्त भेलनि तऽ रातिके 8:30 बजै छलै, कहलखिन आब अहाँ अस्त भऽ जइयौ, तऽ अस्त भऽ गेलखिन। एहि जगहके इएह छै असल। और जहाँ तक ई यज्ञ छै हरिहरात्मक सतचंडी, रामायण, नवाह जतेक आयोजन छै, चचाजीके मुँहसँ निकललनि, सुमन काकाके मुँहसँ जे ई चीज हेबाक चाही, हुनका समस्त समाज समर्थन केलखिन हेँ, हुनका सङ्गे सब छथिन। और तन मन धनसँ सबसँ एकटा हमहूँ निवेदन करबनि समस्त समाजसँ आओर एहि चौहद्दीके हमर सब जतेक समाज छथि जे एहि यज्ञमे सभगोटा अपन दिलसँ सहयोग करथिन, बाबाके स्थानमे अपन योगदान देथिन, अर्थसँ सामर्थ्यसँ जेना हेतनि। डॉक्टर साहब नहि नहि, समाजक सहयोगो छनि, सब सबगोटा सहयोग समस्त करथिन। समस्त समाजके। जी, हमर परिचय हरेराम कुंवर, एहि यज्ञ कमिटी के संयोजक। ये यज्ञ कब से शुरू होने जा रहा है? जी, 27 मार्च ई यज्ञ प्रारंभ भऽ रहल अछि अहाँके 27 मार्चसँ। 27 मार्च के कलश यात्रा है, 28 के यज्ञ, 27 प्लस 27 के कलश यात्रा है, 28 से 28 से 5 तारीख तक ई यज्ञ कार्यक्रम राखल गेलै। 9 दिवसीय यज्ञ अछि। ताहि यज्ञमे हरिहरात्मक यज्ञक नाम कऽ के राखल गेला, लेकिन एहिमे अष्टादश पुराण, अठारहो पुराणके पाठ हैत, रामचरित मानसके पाठ हैत, सतचण्डीके पाठ हैत, नवाह संकीर्तनके से आयोजन कयल जायत आओर सांस्कृतिक कार्यक्रम सब सेहो अनेक तरहक यज्ञमे राखल गेला। रास रहत। रासक कार्यक्रम रहत आओर तरहक कार्यक्रम प्रवचन सब, प्रवचन हैत। एहिसँ पहिले आओर कहियो भेल छलै एहिठाम? हँ, एहिठाम 2008 यज्ञ अहाँके एहि गाँवमे 2003मे दुर्गा स्थानमे शिव शक्ति में शिव शक्ति यज्ञ भेल छल आओर 2003 के बाद 2008मे एहिठाम अहाँके अष्टादश महापुराण पुराण विष्णु यज्ञ भेल छल, महारुद्र यज्ञ। प्रॉपर जगह एतऽ के कहि दियौ। प्रॉपर जगह नरसिंह बाबा के स्थान, Proper Narasimha बाबा के स्थापना छै। नृसिंह स्थान भेलै ई, मैलाम नृसिंह स्थान मैला, हमरा गाँवके मैलामे कुल देवता पंचायतो छै। छथिन। एहि पंचायतोमे सबसँ अवस्थित ई बहुत पुरान कहबे केलै, 1730मे में स्थापना। ई स्थापना भेलखिन ई स्थान आओर एहि स्थानके प्रति पूरा गाँवके कहे इलाका लोकके आस्था प्रेम जुड़ल छनि। लास्ट में जाइत जाइत पूरा मिथिलावासी के की संदेश देबऽ चाहै छी एतऽ से? दियौ। चूँकि ई विश्व कल्याणार्थ यज्ञ भऽ रहल छै, ई गाँव के और मिथिला के नहि, समस्त विश्व, समस्त मानव हमरा सभक छियनि, ताहिमे मिथिलांचलके तऽ बेसी सहयोग करैए पड़तनि। आ ओना हमसभ समस्त विश्वसँ आशा रखै छियै जे सहयोग भेटय एहि यज्ञमे, बढ़िआँसँ बढ़िआँ यज्ञके सब।